एहने एहने वीडियो सब अहाँके मोबाइलमे सबसँ पहिले आबै ताहि दुआरे ललका बटनके दाबि कऽ सब्सक्राइब करू आ ई बेल आइकनके भी दाबै लए नहि बिसरब। धन्यवाद। की घर मे असगरे असगरे मंत्र पढ़ै छी? अहीं के बारे में सोचैत रही। कथी सोचैत रही? देखू तऽ ई जे अहाँ बना के आनली, देखू तऽ 2 महीना भेल। देखै छी बेंच छै तकरा की देखबै? बेंच थोड़ी कहलहुँ अहाँके देखै लए, हम देखू तऽ ई, देखू तऽ ई, देखू तऽ हजार हजार में जे बना के आनली, देखू तऽ इएह छियै। अरे बाप रे बाप, ध्यान लागै छै कि आर तऽ ई ताज ठीके नहि कहै देख रहल छियै। छी। अगर तऽ मुँह कान सब उजरि गेल छै। सएह ने कहै छी अहाँके। यौ मिस्त्री तऽ पैसा लेलकै पूरा के एको रुपैआ नहि कम, आ सामान डुप्लीकेट बना के दए देलकै। अहाँ तऽ ठीके बात कहै छी। मिस्त्री के किया दोष दै छियै कहू तऽ? मिस्त्री के किया दोष दै छियै? अहाँके ने दोष यऽ, नीक से नहि लगना चाही। देखू तऽ कोन पठा दए देलियै। अयो जे दिन मे बना के देने रहै ताहि दिन मे बेंच तऽ लोगे दिस टक टक ताकै छलै, तेहन धरगर बुझाइ छलै। बदलि ने देलकै पठा। केहन गेलियै? उठाउ तऽ चलू तऽ अखनिये जाइ छियै, आइ ओकरा देखा दै छियै, ओकरा नाना गाममे पेड़ा केहन होइ छै। चलू मिस्त्री का ए कथी करै छी? धार लगाबै छी। ए धार छै ओके तऽ उल्टे धार करै छी। ई ई भात कहियो ने देखने रहियै? नहि देखने रहियै। एहि कतन से करै छै तऽ पटहा कम खाइ छै, आ एहि कतन से जे खाइ छै तऽ ओ बेसी 1 इंची पटहा खा लै छै, तऽ ओकर घाटा के सहतै? कतऽ से आना सीखै काटू, छी? बिहार लगेलियै, आब देखू काटै छियै से वाला बात। देखियौ काटू एना काटै छै उल्टे काटै। फारबिसगंज मे हम सीखने छियै सब चीज उल्टे काटै। हँ देखू उल्टे काटै छियै तऽ कटै छै कि नहि कटै छै देखियौ। कटलै तऽ कटि गेलै, कटलै। कटि गेलै। आब लगाबू मिस्त्री अहाँ दामी जे छी। पैसा बचेबै 2 टका से हेबे ने करैया, आ फोकट मे काटि काटि के फेकने जाइ छियै। हेतै हेतै, लिए काम करू, मारतै काम घातार छै, जल्दी अहाँ जल्दी करू। मिस्त्री छियै कि मिस्त्रा छी? मिस्त्री छी। हँ तऽ लिअ काम करू। नीक से धार हम कहि दै छी, आ नहि ठीक से बना तऽ पैसा लायब। हँ, कहि की दै छी भेलै? हम अहाँके। बियार लगाबै छियै, ओ तऽ थरकै छै तऽ ओतऽ हमर के हाथ छी? दुनू में से के छी? वाइब्रेशन मारै छै। ए मिस्त्री। हँ कहू। अना सुन, अना तोहूँ सुन तऽ ई की ए, पहिले बियार काट लगबै तब छौ? तू सुनियो। काम जे करै छ से एकोटा काम तऽ तोर के नीके नहि रहै छै, आ बियार मारै छ लोग देखै छ तऽ। कनि एना ताकू ने यौ। ई कोन सामान बना के देलह? देख तऽ 2 महीना नहि भेलै आ मुँह कान एकर बिचैक गेलै, लोग जे दिस से ताकै छै। छियै बेंच तऽ बेंच छियै तऽ इएह ई भंगले फुटले 2 महीना। भेलै? पैसा लै छी पूरा के सामान बनबै छी टूटल फाटल। यौ ओहि दिना मे देने रहू तऽ टूटल रहै से तऽ नहि रहै, तऽ एकरा की केलियै? हम राति के खा लै छियै। अहाँके घर मे गैस यऽ? गैस छै ने तऽ सठि गेल हैत, आब ओहिमे से खोइ खोइ के जे कुल्हा मे के जे डाहि लेने हेबै तब। ए लोग यौ ओते यौ पागल केना छै? बजै छियै यौ? केहन कंजर नजर आबै छै अहाँके? ओ एहने लागै छै तऽ देखियौ तऽ की बजै छै। नहि देखै से लागै छै कि खोदि खोदि के चूल्हा मे कोचबै। अहाँ गैस नहि छै से? जा ठाढ़ छै, आगो तापै लए खोदि के धए देने हेबै, नहि भेटल हेतै तऽ। हमरा जरना के कमी नहि छै, बुझलू? जंगले खाइ छै। धोआ गेलै, जरने धोआ। ई कथी केलह? एना बनबै छै तब ई झक मारै छै, एकोटा कोइ नहि आबै छै भरि दिन एकरा। देखू हम कहि दै छियै, या तऽ एकरा बदलि दिअ या तऽ हमर पैसा वापस करू। लूरि नहि छै तऽ नहि बनना छै अहाँके। की एलै तऽ ककरो कंप्लेने नहि एलै, अहाँके केना के कंप्लेन चलि आयल कहू ते? कंप्लेन एतौ केना के? लुरि तऽ तोरा ततबे छौ के ए, बना के लकड़ियो देना यहाँ हेबी देना तऽ है। घुरि के तऽ लोग एतौ ने। लकड़ियो यहाँ देने रहै। काम तऽ एहने कए के लोग के देना हेबी तू, एतौ घुरि के तोरा ला। अहाँ लकड़ी लेल कहाँ लकड़ी दे? तोहर लकड़ी नहि नीक छौ, आब बना देलियै 2 महीना मे झड़ि गेलै। अहाँ तऽ आधा कहलियै जे एतबे टेबल हमरा लकड़ी छै, ओहिमे कनि जोड़ि दिअ, अहाँके पैसा करलियै कंजूसी तऽ केना करू हम अपन? हमर पठा देखियौ तऽ कतन से रंगल छै, कते नीक छै, आ अहाँके पठा देखू। तऽ तोरा ओही दिन मे ने समझा के कहना चाही जे हौ ई पठा नहि मुँह नीक की यऽ। लगाबै छियै? हमरा तऽ लागैए इएह पठा हम खाय। तऽ अहाँके कहि देने रहू, अहाँके ओ बचबा आयल रहै के आयल रहै तऽ कहलकै नहि एखनी पापाके पैसा नहि छै, दोकानमे लगा देलकै, तऽ आब कथी करू? इएह तऽ आब धए दियौ, जबै चलबै, आब दोकानमे फायदा हेतै ने तब बोलू, हम लगा देब। कहै छियौ हम राखि दै छियौ अखनी। हे फेर अहाँ बुढ़िया एना जकाँ गप सुनू करै कहै छियै। छी। फेर उल्टा पुल्टा पठा लगा तऽ फेर हम नहि एना लगेतै, लगा आब लगेतै फेर टके कहबै नहि चूल्हेमे देबै। कोचली, आब ओकरा दिमाग खराब टके नहि करै छै। देबै, आब टके नहि देबै। जखनी गलती काम करतै काल्हि एबै, अखनी बना दे कनि बढ़िआँसँ, काल्हि खना हम आबै छियौ, नीकसँ बनायल रहतौ, टका देबौ तुरन्ते आ लए देबौ। नहि काल्हि बन्द रहतै। काल्हि तऽ बंद रह। तऽ परसुए बना दिया, लेकिन नीक से बना दिया, एहने ठोस होना चाही। आ ई देखी तऽ मुँह कान 2 महीना मे उजड़ गेल। एहने ठोस बनेबै तऽ हम कहि दै छियै, ओकर जे छै से पड़ै छै, ओकर जे छै से शीशो क्या छियै, इंची, एक शीशो। इंची मोटा छै। अहाँ देने छियै ओ कदम के पठा आ शीशो के कदम मे फरक यऽ। देखू अहाँके अते कथी कथी लगत कहैया। दै छियौ बच्चा सामान। तच्चा के नाम लै छै। काल्हि नहि हेतौ, परसुए हेतौ, लेकिन हमरा ठोस सामान बना कऽ दिअ पड़त। हँ, हम ठोस जाइ बना छियै। देब। तू जते कहै छी ने 500 टका तोरा देबो, ले राख। अखनी हम परसू केना आबै छियौ। 500 टका नहि कहलू, ओते कहलू ओते। कते? 400? 4000। हजार यौ। 4000 मे कएटा जीरो होइ छौ देखना छी? मारबो मुँहे भाङि कऽ सनकल जाइ आ छी। जीरो कइयोटा होइ छै, चारिएटा हे, पाँचेटा होइ छै। नये एतऽ से ओतऽ बनेने रहियै, 2000 भेल रहै, आधे बनेबै तू 4000 आ मे। भंगठी मे तऽ बड भंगठी लगै छै, ओकरा कोन ओदारबै। फेर से कदमे के लगा दा दिअ। मारि लगतै अबरी तऽ। कहै छियै अहीं बैठल रहू तऽ बेमतलब कहै छी राखि देबै, राखि देबै। भंगठी मे बड बोलू, नये बना लिअ, अहाँके हम सस्ते मे बना देब। नया बनबै छी सस्ता मे, भंगठी करै छी तऽ महग मे। भंगठी कोन मे मिस्त्री छी? उपारऽ पड़ै छै हमरा, छिलते छिलऽ पड़तै, काँटी उपारऽ पड़तै, ओहिमे फेर पटा ठोकऽ पड़तै, फेर रंदा मारऽ पड़तै। हमर तऽ लगले छै सबटा। तऽ लगले छै तऽ ई राखि ले आ हमरा लबके दए दिअ, दोसरे हम नहि लेबै। ई पुरना टुटला हँ फुटला तऽ की हैत। करबै? हँ तऽ ओहिमे 4000 मे 3000 टका दए देब, ओहिमे भए जायत। ई राखि लेब। लिए लिए, 3000, 3000 नहि, हम ई राखि लेब। दए हँ दिअ, तऽ ई हमही तोही राखि राखि ले, ले 3000 टका लए के एबो परसू केना। आ सामान यदि एको रति 19-20 भेलो यौ, तऽ तोरा ठीक नहि अपन टेबुल के थोड़ा देबै यौ। ई ओकरे टेबुल दए देलियै, लबका लबका बना बना देबै देलकै। लबका बना के देबै। पैसा देबै तऽ लबका ओना एना चलि सुनली जेतै। कहै छी, लबका तऽ अहाँ एबे। कते बुरले छियै यौ, पैसा देबै तऽ नया चलिए जेतै ने यौ। नया तऽ एबे केलै तऽ यौ नया। नहि चल ने घर। ई की करबै पुरना ई तऽ लगा अधो दाम मे बिका। जरना हेतै, चुल्ही मे देबै, बुझलियै? हँ, अहिना अहिना पहिले दिमाग यऽ अहाँके, तऽ पहिले अहाँ चूल्ही मे खोदि खोदि देलियै। हम ई बात बुझ कहलहुँ ने पहिले। हँ, वएह बात। देखो, देखो, समझा दियौ, कहि दै ए, छी। ओना सुन, जैसे ओना अपन बात नहि कर, हमर घरवाली छियै, ओना जेना तेना नहि बज, नहि तऽ मारि लागि जेतौ से हम बात यौ कहि। अहाँके घरवाली के किछो नहि कहलहुँ। अहूँके घरवाली तऽ हमरो तऽ भेलै ने, मतलब बाप रे। वएह। तब तऽ भेलै ने, तब तऽ हेबे करतै, नहि कोनो बात। नहि कोनो ई राखि ले। लेकिन सामान जे ई छै- नहि लेबो हम पुरना तुरना, हमरा लबका एकदम टन टना टन बेंच बना के देलियै, चल। अपन ग्रीन तऽ से ठीके लिअ। छै। लए लेबै ग्रीन। नहि, नहि, ई राखऽ पड़तै। किया राखै अरे पड़तै? तऽ 4000 लगबे करतै। आना सुनू 4000 कहै छी। लगतै। एहिमे 4000 कथी के लागतै, बाप रे। आना सुन कहै छी। ले, मतलब जे लए जाइ छियै, ई हमरा आना उना करै लए काम दए देतै तऽ 4000 के 4000 देबो, हँ, लेकिन ई नीक से भेलै बना बात। दे, चल। 4000 देतै। चलू। ई भेलै बात। चलू। टेबुलो खेतै, पैसो खेतै, लाजो ना लागै छै। मारि लगतै, एहने एहने मिस्त्री मारि खाइ छै।